गेलै जे गाछ तऽ आओर कहलियै आम उड़ै लए जाय लए गेलै जे भोरे पर से एखन तक नहि एलैए। पता नहि आब भनसाके की करबै नहि करबै, खाय लए समझेमे नहि आबै छै। हम कहबै भात करबै तऽ कहतै रोटी खेबै, आ रोटी करबै तऽ भात खेबै, कोनो जीतैए नहि दै छै। कखनी एतै से हमरा कुछ समझमे नहि आबै छै। जाइ जतऽ जाइ छै गेलै कहलियै तुरते आयब, जाकऽ आम देख लाब चलि आयब तुरते। एखन तक गेलै, एखन तक नहि एलैए, गेलैए से। एना मुँह कथी लए मारने छी? चलि एलियै? नहि, ओतै रहबै। जल्दी दे ना, जलकै कुछो खेबै जेबै, फेर आम ला नहि तऽ तोड़ि लेतो। कथी देब खाय लए? कथी देब खाय लए? नहि बनेलकै कुछो से। अहाँके जे अहाँके हम था यऽ जे अहाँ की खाइ छियै, पर रोटी पकबै छियै तऽ अहाँके जे भात खेबै, भात पर अहाँके रोटी खेबै, तऽ हम कथी देब खाय लए? कहैत बेला ओहि खातिर भरा भरी सरिये। सुनू, हाँ एना करू, चूड़ा जे छै, हाँ चूड़ा के फटक कऽ हाँ आ खूब बढ़िया से भूजू आ तेल आरू मिलो जाओ। चूड़ा है जल्दी लो। चूड़ा के जना फटकेला? हाँ या चूड़ा ए ला चूड़ा फटकबा सबके फटक खा। एना हन हन दन दन किया करै छी? आ ये केना केना के फटकबै? अहाँ के एक सीधा के सूप ला देल, किया ला देल सूप? या इएह टा सूप छै। आ तऽ केना सूप या? तऽ बियाह में तऽ हमर my ब्याह सूप छियै। हाँ तोरा माँ के पता मतलब जे के बैठ गई। नहीं कहू ने, उ सूप देने छलै हमर नैहरे माँ। कला नहि छलै पारल तऽ कला एलियै, कहलियै मम्मी के पारि देलहुँ तऽ मम्मी पारि देलकै। उ आना तना देखै सबके हमरा मम्मी के आँख किया नहि दै छै हमरा? या पूरा लाल। आ हमर बाप हमरा देलको न तोरा? ना बाप देलको न तोरा। हमरा दादा के रहते चीज देलक या अब सूप किन के हमरा माय दल छटा। लॉकडाउन चलै छै से तू नहि बुझै छी? लॉकडाउन चलै छै। 10 दिन पहिले कहबी तऽ 11 दिन में एकटा सामान आबै छै अखन। हाँ अहाँ जब अखन लाबै ने तऽ 4 दिन में 10 दिन पर जेबै। अखन जे कहलियौ तोरा चूड़ा फटै तऽ तू सूप आबि कऽ पटक देली देह पका। उ सूप ला केना? कनिया, कनिया लाबा कुछो खाय ले छ न, जा बड़ जोर भूख लगल। खाय नहि छौ, हैया ले न खो न, हैया ले खो। सूपे कहैत रहियै बाबू हो हम जाइ छियै बाजार, नहीं रे बाबू हमरा बड़ डर होइ छौ, मारतौ पीटतौ एना करतौ, ले न खो। कमे भी तऽ लबका सूप एतै न, बैठल रह न घर में। देखा जा जितबै ककरो माँ। बाबू तू जे छ न, तू हमरा आर के एको रत्ती नहीं रह देबह नीचे। एक से कहले के सूप नहीं जे सूप आनि दे, हमरा बात पर काने बात। ओहि दिना कहैत रहियै न बाजार जाइ छी तऽ की कहलह रे, लॉकडाउन छै, आर्मी खटै छै, पुलिस छै, कतऽ से लाबबै सूप? कंपनी फैक्ट्री खोलने छियै हम। लोग कमबै लए जाइ छै ने तहिना तू कमबै छै जेबही ने, तोरे टा खाइ छै लॉकडाउन कि और गोरा खातिर में छै? से गप कहता हमरा। लॉकडाउन टूटतै तऽ जेबै ने कमबै हो, आ ताबत तोरा जे ओहि पोटरी में पैसा राखे जा उ देबा तऽ नहि हेतै। पोटरी वाला पैसा ते तू कमेबही नहि, बैठल रहबी घर में। बूढ़ा पिलछिन तोरे टा छौ, तोरे टा। केना क्या के दै छै खाय लए? कह तऽ अखन रे एकटा हमरा भंसिया मरला सन एते दुख छै रे, अखनियो अखनियो छै ओते पावर रे, ले आनबै रे, किनले के ले आनबै। बाबू के शान देख। पैसा कोनो कमी छै रे? आम वाला बंगा छै ने रे, वएह बेच देबै। तोरो के खुदा मत नहि करबो। ए और क्या लहा की सारा जिंदगी ई बेच देबै रे, ऊ बेच देबै रे। हाँ बेच देबै। ए देखा ना बूढ़ में देखा ता ई लेल्टिंग पेल्टिंग के बूढ़ के ई छियै पाढ़ी वाला धोती कमेलहा छियै। किता किता जे दादा के बेचै छ, दादा कमेलहा तै फुरै छ, तै फुरै छै हमरा, तै फुरै छै। मेहनत केना छलियै रे, खूब मेहनत केना। माटि में माटि मिललियै तब माटि किनलियै रे, तोरा भला से घरे में नहि बैठल रहतबै तै से हेतै? बिन बिन खाय लए नहि देबह? बिन धाना छै जेना मधुमाछी, मधुमाछी बिन लगे। बिन बिनी धेना छै। घरे में बैठल रह, घरे में बैठल कोनो बात न छै। जाइ छियै हम जे छै ने आम वाला बगीचा छै ने बेच देबै। तू ई बगीचा किता नहि देबै खाय लए तऽ नहि दे। टुकड़ा बेचला है ना। जो बेच ओतना सुरता रहैया। ले ने भेलो ना। अहाँ के भेल ना? अहाँ के खब के निक से खाओ, खब निक से खाओ, खाइत रहो। दे निक से खाइत रहो। अरे खाइत रहो, खाइत रहो, अरे खाइत रहो खब। ई करै जे छै ये न सुनू ना। की कहै छै की कहै छै ओकरा? हां आबो अस्थिर हो ना। केना कर दे भैया? हां चल तो सबके भूखल रह पड़ै छै। जेबै ना फेरो कोनो ने कोनो किताब बेच देतौ आ जाके एहि चौक ओहि चौक झाल मुरही खेना घुर। हां जाके समझाबियो ना जाके। सूप नहीं रहे तो लोग कोनो हिसाब से एक नाश्ता हमरो बना किया प्रसिद्ध से सूप लाब लाब हम खा गेलियै। ओ त बाजते रहे सब न सूप आनबे त अखन चल एलो सूप नहीं सूप पूरा भूखल रहू खपका। आ बुढ़वा बेच लेते तो की लेबी हुड़िया खेबी बाप के। अरे बुढ़वा के बेचेला त हाथ ने तो एक बुढ़वा के पैसा लू त कोई कोना रे। देखा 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 अगर सनकल मुंह से देख सनकल मुंह की हमरा सुनू ना की कहै छी यार। ए आब हम ओकरा जाय चोटी कर के लाबबै लाब ना जाना कोनो भाई से नाश्ता बना नहीं तो बुढ़वा तेहन से उगता जे चलि जेतौ फेर छट सिन के ओकरो छाप लगा देत। ठीक है एक बेर बेच लेलकै के नहीं यार बेचला कोन तो घटै त दुइये प्राणी के न छै आ बढ़ै छै त दुइये प्राणी आ ओ त फ्री के नौकर छै जहिया मरि जेतौ सब चीज हमर तोहर भए गेल। जन टिट कर के आनू न ओकरा एना जब जल्दी बनो हम लए के आबै छी के तब अहाँ समझा दियौ हेतै जल्दी कनि तेल तेल दए के हेतै।